ये भौजी, गोर लागै छियै। खुश रहू, खुश रहू, सोहागवती रहू। जा, सोहागवती कहै छी। हँ, अभी एक कह दियौ सोहागवती। बियाह केलहुँ ने आ हमरा की कहै सोहागवती छी, कहै छी। आदत भऽ गेल हन सोहागवती कहै के, बुझलियै? तऽ आब कुमारिओ के सोहागवती कहा नीक से जाइए। आशीर्वाद दिअ। आइ अकराइत मकराइत सकराइत छै, ई सब बात नहि कहू अभी। हँ, आशीर्वाद दै छी जे एबरी अहाँके जरूर अहाँके नौकरी लागि जाय आओर शादी, एगो लड़का मिल जाय, शादी भऽ जाय। एके गो लड़का से बियाह होइ छै तऽ आब 50 गो से सुन्दर- किया करवाबै छियै? नहि, सुंदर सुशील सज्जन लड़का मिले और ओकरा से शादी हुए। हँ, ई बढ़िया आशीर्वाद देलहुँ। तब की सब आइ बनलै ये? की सब बना रहल छियै भौजी? देखियौ, ये आलू तालू छीलै छियै। अरे, आइ तऽ बुझले ये ने जे चूड़ा दही पर डालना फ्री छै से। हँ, ये हमरा तिल चाउर नहि देबै ये? हाँ, लिअ ने तिल चाउर। गे संध्या, तिल चाउर ला, दीदी के दिए तिल चाउर। ये हमर माँ सब तऽ कहै छै कि जे बेटीके नहि देल जाइ छै। नहि ये, हम अहाँके देब। एहि दुआरे देब जे आइ काल्हि बेटी जते कऽ दै छै आ ननैद जते कऽ दै छै, तते केओ नहि करै छै, बुझलियै ने? तेँ हम अहाँके देब। तेँ ने अहाँ हमरा फेवरेट भौजी छी। देखियौ, हमरा ननदिके कते मानै छथिन, आर सब भौजी सब मानबो नहि करै छथिन। हँ, हमरा ननदिके खुबै की आ ननद तिल चाउर खायत तहन ने बहत दौड़ल। कहबै, ये सोनी, दौड़ के, ये सोनी, ई काज यऽ, दौड़ल आबू, दौड़ल आयब अहाँ। बुझियौ, हमरा तऽ पहिले दिन सुनलहुँ जे ननदिके एते बड़ाइ हैं। ननदिके तऽ तिल चाउर जरूर खुबैके चाही आ खुआ कऽ जते खटाबैके हुए तते खटा लिअ। हैया दे तो, रुकू, अहाँ खटबै दुआरे हमरा रुकू।